अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब, हमहूँ बहुत नीक छी। मगर आइ गर्मी बहुत अछि, देख सकै छी अहाँ सब हमर फेस पर बहुत ज्यादा गर्मी छै, बल्कि हॉल में पंखो चलि रहल छै तकर बावजूद एते गर्मी लागि रहल यऽ। और फिलहाल एखन पतिदेव एलथि है मार्केट से। तऽ मार्केट किया गेल छलै? तऽ किछु किछु छोट मोट सामान सब लेबाक छलै, ताहि दुआरे। सब्जी सब बनैहे छलै, तऽ बाकी किछु किछु छोट मोट, जेनाकि रिशुके खेलाके बाद आइसक्रीम खाइके मोन होइ छै, तऽ आइसक्रीम आयल है। और इम्हर ई आम अनलथि है, तरबूज अनलथि है। ओ हम देखा दै छियनि, लेकिन अहाँ अखन की बना रहल छी से कनि कहियौ। आइ किछु मतलब स्पेशल नहि बनि रहल छै, लेकिन रंजना कनि अपन तरीका से स्पेशल बने। चलू, बाकी ई सब छोड़ू, एखन फिलहाल हम जे मेन बात छै ओ पर अबै छी। तऽ सोयाबीन आलू अहाँ सब सब गोटा खेने, बाकी अलग अलगो डिश सबमे खेने, मगर आइ हम अलग स्टाइलमे बनबै छी। अलग स्टाइलमे एहिमे ई छै, तऽ चलू आउ, देखबै छी हम अहाँ सबके। तऽ ई बेसनके घोल छलै, तऽ एहिमे हम पहिले सोयाबीन आओर आलूके उबालि लेने छलहुँ हेँ कूकरमे, प्रेशर कूकरमे। तऽ एकरा उबाललाके बाद जे छै हम एकरा फ्राइ केलहुँ हेँ बेसनमे, देख सकै छी अहाँ सब एतऽ, आ किछु कढ़ाइयोमे छै। तऽ एकरा जे छै फ्राइ केलाके बाद जे छै आलूके मतलब फ्राइ नहि करबाक छै, ओनाहिए काटि काटिके पीसमे। एखन जादा बॉयल भऽ गेलै, ताहि दुआरे कनि जादा टूटि गेल छै आलू, तऽ एहिसँ कमे बॉयल करबाक छै। तऽ हमरा सबके दू गोटा आनै छलै, ताहि दुआरे हम कमे लेने छलहुँ। अहाँ सबके जे हिसाबसँ बनेबै ताहि हिसाबसँ आलू लेब। आओर एम्हर अछि प्याजके पेस्ट हमर, आ एम्हर लहसुन अदरक मिर्चके पेस्ट अछि, टमाटर धनिया पत्ता से सेहो सब सबटा लेबै फिलहाल। तकर बाद एकरा फ्राइ केलाके बाद जे छै हम लाल कऽ के जे छै फ्राइ कऽ के तकर बाद एकरा निकालि देबै, आ तकर बाद तेल जीर तेजपत्ता देलाके बाद तकर बाद लहसुन अदरक मिर्चीके पेस्ट दऽ देबै, प्याजके पेस्ट दऽ देबै, आ घरेलू जतेक मसाला होइए सभटा दऽ देबै। तकर बाद एंडमे गरम मसाला आओर की कहै छै टमाटर सेहो दऽ देबै। मसाला जे बनेबै जाहिमे, एहिमे टमाटर हम पीसके नहि देलहुँ हँ, नहिए काटिके देबै छोटे छोटे, हमरा ओ बेसी नीक लगैए। कतेक लोक पीसके देनाइ पसन्द, मगर हमरा ओकरा काटिएके नीक लगैए। तकर बाद लास्टमे छै जीरा पाउडर आओर गरम मसाला, एकरा दऽ कऽ उतारि देब। तऽ हम फर्स्टे बेर ट्राइ कऽ रहल छी, तऽ अहूँ सब ट्राइ करब, अहाँ सबके केहन लागत। ओहि साइडमे की बना रहल छी? देख, दुबारो अहाँ सब बनायब, मगर हमहूँ फर्स्ट टाइम ट्राई कऽ रहल छी। अच्छा, भात बनैके हमर तैयारी अछि। मोन हुए तऽ बनायब, बाकी एक बेर ट्राई हमरा कहला पर ट्राई कऽ सकै छी अहाँ। तऽ चलू, आइ हम सब्जी मंडी से अखन की अनलहुँ हँ? चावल हमर बनि रहल अछि, कियाकि पसौए चावल हम बनबै छी, तऽ सोचलियै इहो चढ़ाइए दै छियै। तऽ जेनाकि हम बेसी देर दै छलियै तऽ फूलै लए, तऽ कनि नीकसँ बनै छलै खिला खिला, मगर आइ बेसी देर नहि फूललै। कहलियै टाइम भऽ गेल छै खानाके, बेसी लेट खेबै तऽ, ताहि दुआरे कहलियै बेसी लेट भऽ जेतै खानाके, 8:30 भऽ गेल छै, तऽ कहलियै चढ़ाइए दै छियै। तऽ चलू, इम्हर पतिदेव की सब अनलथि? तऽ चलू, अहाँ से हम देखबै। देखियौ, अखन हम गेल छलियै अनै लए, तऽ ई तरबूज ओना डेली हम अनै छियै। अखन ठंडा, सॉरी, गरमके मौसम छै। अच्छा, क्या लाए हैं? आम? ई आम। अच्छा। रिशु बाबूके तऽ डिमांड ई पर आयल। रिशु बाबू कहलखिन जे आम पापा लेके आना, तऽ रिशु लए अनलियै हँ आम। और ई प्लस किछु अहाँके बढ़िआँ छै बनल। और रिशु, मैंने क्या सब लाया था आपके लिए अभी शाम में, बताओ? एकर फ्राइयो नीक लगै छै। की सब अनने छलो? आम और तरबूज और आइसक्रीम और आम, तरबूज, आइसक्रीम और उसके बाद चकरी। एक और। सुनू ने। एक और। अच्छा, चिप्स से अनने छलियै अहाँ एकटा मिक्सचरमे, आओर एकरा ई चकरी कहै छै, ओ चकरी जेना रहै छै, तऽ ओकरे दुआरे। अगर एकर फ्राई खेबाक हैत तऽ ओहो बड़ नीक लगै छै अहाँ सब। तऽ रंजना जे सोयाबीनके एखन फ्राइ केने छलखिन हँ, तऽ ओ देखेने छलथि, तऽ बहुत ओ नीक एखन लागल। टेस्ट कऽ कऽ केलखिन हँ, तऽ हिनका बहुत टेस्टी नीक लगलनि हँ। तऽ चलू, ई जहन कनि आओर मसाला सब पड़ि जेतै तऽ अहाँ सबके देखायब। फिलहाल हमर, हँ बेटा, लैपटॉप अखन खुजल छै, तऽ कनि देर आओर काज चलतै। आ बाँकी ऋषु बाबू देखियौ बिस्कुट अखने खेने छलथि हँ, हम एलहुँ तऽ बिस्कुट खाइ छलथि हँ। आओर इम्हर चलि रहल यऽ सीरियल, लेकिन खेनाइ बनेनहार, मतलब देखनाहार खाना बना रहल छथि, आ घरमे टी वी आ पंखा सब ओहिना चलैत रहै छै साँझ होइते देरी, आ ओ देखथिन नहि। आ भगवानके इम्हर साँझमे देख रहल छै कि इम्हर हमर बुराइ करै छै धूप कि आर भलाई करै छै यौ? धूप आरती जे छै से अहाँके इम्हर भगवानके देखेने छलखिन हँ। बुराइ बुझियौ चाहे जे बुझियौ अहाँ, लेकिन अहाँ टी वी चलि रहल छै हम अहाँ सुनैत रहै छी। तऽ बुझलियै गप? तऽ रंजना सुनैत रहै छथिन, देखै नहि छथिन। सुनियो सुनियो कऽ अपन सीरियल लेकिन देख लै छथिन। गोटे होइ छै ने गोटे गोटे चीज अहाँके सुनि कऽ देखनाइ, सएह करै छथिन रंजना। तऽ चलू, खाना कनि आओर आगाँ बढ़ऽ दियौ, तहन अहाँ सबके देखायब जे केहन बनलै हँ। हँ, क्या तऽ रंजना हमरा लेल खाना लगा रहल छथिन, आओर जेनाकि देख रहल छियै बनि गेलै अहाँके जे सोयाबीनके सब्जी कहने छलथि हँ, आओर चावल छै, आओर इम्हर अहाँके सलाद लए काटि रहल छथिन। खीरा। तऽ आब खेलाके बादे कहब कि केहन बनलै हँ। रंजना बनेलथि हँ ओना फर्स्टे टाइम, लेकिन मसाला सब आओर सब किछु मतलब प्याज लहसुन ई सब एकदम बहुत बढ़िआँसँ उबालिके छानिके सब किछु देखबे केलियै अहाँ सब, तऽ बनेलथि हँ। तऽ खायमे ओना बढ़िआँ उम्मीद छै जे बढ़िआँ बनबे करतै। बाँकी एक बेर खा लै छियै। आओर रिशु क्या कर रही है? रिशु आप ही खाओगे? छुच्छे भात खाइए। तऽ एक बेर खाना खाइ छी, ओहिके बाद अहाँ सबके बतबै छी। के रंजना, अहाँके उम्मीद केहन लगा रहल लागि रहल यऽ? उम्मीद तऽ या नीके बनल हेतै, आ बाकी खेलाके बाद सएह ने। आ ऋषु बाबू देखियौ इम्हर जे छै से हमहूँ कनि कनि फर्स्टे कऽ टाइम ट्राई ओहिना केलियै सूखे बनेलियै। भात खाइ छी। फर्स्ट टाइम ट्राई केलियै ने। तऽ चलू हम अगर नीक लगतै तऽ दोबारा बनेबै, नहि नीक लगतै तऽ नहि बनेबै। हँ, बात तऽ सही है। तऽ चलू, फर्स्ट टाइम ट्राई भेलै हँ, नीक अगर बनल हेतै तऽ फेर बनतै, आ नहि नीक बनल हेतै तऽ आब नहि बनतै। लेकिन फिलहाल बतायब अहाँ सबके जरूर जे केहन बनलै। हम खाना खा लेलहुँ आओर देख रहल छी कि रंजना खा रहल छथि। बहुत नीक बनल है, बहुत ज्यादा। आओर रंजनाके हम कहलियै, हमरा पुछलखिन रंजना कि ओ केहन बनलै हँ, तऽ हम कहलियै अहाँ जे वीडियोमे कहने छलियै खुआबै छलै ताहि दुआरे वीडियो नहि बनेलहुँ, ई जे खाइ छलै तऽ कहलखिन अहाँ खायब तहन। बाकी वीडियो बनेबै या नहि बनेबै ओकर टेस्ट बदलि नहि जेतै। जे वीडियो बनेबै तऽ कैमराके आगाँ जे सच्चाइ छै ओ सही बतेब अहाँ सबके। वाकईमे हमरा बहुत नीक तऽ लागल। रंजना कहने छलै तऽ अहाँ सबके कनी देर पहिले कि अगर नीक बनतै तहन तऽ फेर बनेबै, आ नीक नहि बनतै तऽ नहि नहि बनेबै। बनेबै। बाकी तऽ जहन हम खाइ छलियै तहन हमरा कहलथि ओ केहन बनलै, तऽ हम ई नहि कहलियै नीक बनलै कि खराब, हम कहलियै अहाँके फेर बनबऽ पड़त। तऽ बुझि गेलखिन कि नहि यार, एहिके मतलब नीक बनलै हँ, किएकि हम तऽ कहने छलियै वीडियोमे। आ वाकईमे रंजनाके सेहो मतलब सच्चेमे बहुत नीक बहुत सुन्दर बनेलथि हँ, बनलै। बहुत टेस्टी बनलै हँ। आओर एना कए कऽ अहूँसभ चाही तऽ अहूँसभ बना सकै छी घरमे। तऽ रंजना तऽ आब बनेथिन कहियो कहियो, पहिलुक बेर आइ ट्राइ केने छलखिन हँ। आ ऋषु बाबू हमर खेलक हँ दालि आओर भात, कनि दालि दिनके रखने छलियै ने। हम तऽ हम जे छै ने सोयाबीनो आओर शिमला मिर्च बनबै छै, ओ बहुत टेस्टी होइ छै। तऽ ई खा लेलथि ऋषु बाबू। आब तखनसँ देखियौ, तहन आइसक्रीम अनने छलियै ऋषु लए, तऽ ऋषु अपन खा रहल छथि आइसक्रीम। कौन सा आइसक्रीम है ऋषु? कौन वाला। अच्छा, आपको अच्छा लगता है? बहुत नीक लगैया। टेस्टी लगता है ये वाला, और वो वाला नहीं खाते हैं मैंगो फ्लेवर आ वाला। ऋषु के नींद लागि गेलै हँ, तऽ ऋषु कहै छै पापा हाँ मुझे नींद भी लगा है। देखियौ एकर आँखि, देखियौ आँखि झलफलाइ छै। आब एकरा बहुत आइ दिनमे सुतलै हँ नहि। दिन में कहाँ सुतै छै? आ साँझमे चलि जाइ छै पढ़ै लए। आब आब एखन दिन दू में चारि दोपहर में सुतै छै। अच्छा, तऽ आब ऋषु बाबूके अपन लागि रहल छै नींद। आइसक्रीम क्यों नहीं खाती हो आप, ये बता दो। कौन सा आइसक्रीम? बर्फ वाला जो होता है वो। अच्छा। फ्लेवर वाला। मैंगो वाला जो आता है वो नहीं खाते हो ना आप? कॉर्न आप खाते हो ना? क्यों नहीं खाती बेटा, बता दो जरा। क्यों नहीं खाती हो? और मुझे अच्छा नहीं लगता है। अच्छा, अच्छा और नहीं आपने लगता। बोला था पिघलता भी है ना, कुछ ऐसा करके आपने बोला ये भी था। बोला था ना पापा पिघल जाता है। ये नहीं पिघलता है, इसलिए सुनो, सुनो। खा लेती है। तो बेटा सुनना। सबको अ से अनार सुना दो जरा, सब क्लैप करेंगे आपके लिए। आज इधर देख के। आज अनार, बड़ा छै आम, छोटी छै इमली, बड़ी छै ईख, छोटा छै उल्लू और बड़ा उसे ऊन। री से, ए से, आदि। बड़े ए से, ओ से, बड़े ओ से, भूल गई। और अंग से, अंगूर। अंगा। बच्चे बजाओ। हे ABCD सुना दो तो सबको। ऋषु बाबू का अखन देख रहल छै आब नींद हाँ, क्लैप कर रहे हैं ना, जो वीडियो देख रहे हैं वो क्लैप कर रहे हैं आप वो लोगों clap के करेंगे, जो लिए। वीडियो देखेंगे ना वो आपके लिए क्लैप हाँ, करेंगे। वो आपके लिए कर बोल रहे दो हैं। अगर आप सभी को मेरा वो ऐसे ना अच्छा लगा तो सब क्लैप करना, बोल दो। बोल दो, क्लैप करेंगे सब आपके लिए। क्लैप करो। हाँ, तो अहाँ आब ऋषुके लागि गेल छै नींद, तऽ ऋषु खेतथि आइसक्रीम आओर जेतथि सुतै लए। आ रंजनोके खाना आब कनी देरमे भऽ जेतनि फिनिश, हम खेने छलहुँ हँ। आ रंजना ताहिके बाद हमहूँ एकटा आइसक्रीम अपना लए छै, तऽ जाइ छी आब आइसक्रीम हमहूँ खाइ छी। रंजना खेलाके बाद सेहो खेतथि। मम्मी पापा। हाँ बेटा। आज हम दालिया खाऊंगी ये। हाँ। कौन वाला दाल? अई अपन खा लेलक आ हमरा हक लगेने रहल। यहाँ पर खा लेता आ हमसब जहन खेबै तऽ कनि हमरोमे से खेतै कनि। मगर हम नहि देबो ऋषु। रंजनामे से सेहो खेतै। हम काल्हि एकरा कहैत कहैत रहि गेलै, हमर खतम हो गेलै, मोन होइ छलै आओर कनि कनि नहि कर, नहि देलक। ऋषु, अहाँ अपन खा लै छियै आ ओहिके बाद मम्मीसँ आओर पप्पासँ सेहो मङ्गै छियै अहाँ। नहि, गन्दा बात। चलू आब जाउ सुतै लए। और ये लो। अच्छा अच्छा, देखियौ तऽ आब की कहै छै, ये लो, हमरा खुअबै छै, मुझे खिला रही हो। अच्छा थोड़ा चाहिए नाना। अच्छा, थोड़ा सा लूँ। किया खुआबै बुझलियै? अच्छा हाँ, ई सब तऽ एक रत्ती लेता, हम बेसी लेबै। अब नहीं मिलेगा, पापा अपने में से नहीं देंगे, मम्मी भी नहीं देगी। मैं तो दूंगी भी नहीं। आपने तो अपना खा लिया ना पूरा। तो चलू, अहाँ सबके अगर ई वीडियो नीक लागल हुआ तो चैनल के कनी कऽ देबै सब्सक्राइब आ वीडियो के ज़्यादा से ज़्यादा लाइक कऽ देबै आ शेयर कऽ देबै। किए रंजना आ क्या रुको, अच्छा। गाछ में अच्छा अनार अच्छा लगा तो क्या करो? चलिए, ऋषु ने कहलक अहाँ सबके असानार वाला अहाँ सबके नीक लागल हुआ तऽ ऋषु लग क्लैप कऽ दियौ। तऽ चलू, आब अहाँ सबसँ मिलै छी हमरा सब अगिला ब्लॉगमे।